अगे नथिया देबौ झुमका देबौ देबौ दू दू जोड़ा पाया लगे हमारो ना हमारो ना देना गे छौरे तू बिछा के प्लास्टिक के बोरा गे वो मकई खेत में तोरा गे बाप रे बा कते सुंदर लगे छिए अब हमरा कते भौजी छोड़िया मर जा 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 ये ये कन को के ला सामने भेल ला सामने भेल करको देखी ता के दलिया के दलिया के दुइये दिन भेल हमरा काजर के लागल देखी ता आधा से बेसी खत्म हाँ हाँ सब गेल अहाँके चाका देखी ता देखी देखी ना गाल बजबै छै ई कहां से कहां से हमर पूरा मेकअप के सामान छै देखे ले चाह देख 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 ना हिम्मत के भेल हमर मेकअप छुए के नीक नहीं आयत अहाँके नीक रहतो तोरा नीक रहतो जीवा का कुछ भी डाले हां तो तोरा पेट में मछली बहुत सुबह सुबह बना कर हम अपना बाप वाला लगबै छी तोरा लगबै छी अहाँके जा जे हम अपना माय के कहले तो बुढ़िया के की करत छै जानो जाइ छी जाइ छी हम अपना माय के कहले। देखता दुइयो दिन होइत रहिए मौगी जकाँ सारा मेकअप के हमर खत्म कऽ दैत रहिए एकरा चलते हम सात सरिया रखैत रहै छी कहाँ कहाँ नुका नुका के रखैत रहै छी कोरफुटा टटीवा कहाँ के भरि ढीर खा ले आइनी से नहीं रहिए ओंघराइल काम के ने काज के दुश्मन आज के सब हमरे दुख देवे वाला भऽ गेल कहलिए कनिया हे सब टबा के उनटा दिअ सुखतै रौद छै कहुना से पानि एतै नीकसँ सुखतै नहि ई घरमे बैठल रहैया आ एकदमसँ मोबाइलके एना एना करतै ओहीमे पेट भरि जेतै पानि एतै सुखतै ई सब आँय ढेरियाल जे छै सोहेबे ने करै छै एकटा हमरा ओहि छौड़ासँ लगल रहै छै हरदम सुखि जैतियै घर कए दैतियै केहन रौद छै हन हन भए जेतै सुखि कऽ। पर की भेलो रे की भेलो कोनो काम करे आबै छै तब तू डिरिया जाबै छै हमरा मारलक के मारलको बाबूजी कभी ला मारलको भौजी भौजी के कमल हाथ खेने रही ओकर कनि काजर लगा लेलियै तें दोचा के बेटी मारलक हमरा देखै छी हाथ फुला देलको हे देख हे देखी रे, रे, अरे ओकर कमेल हा खाइ छी तोहे जे तोरा मारे छौ तोरा के लगल रहै छौ हरदम दिन रात हमरा पे हरदम लगल रहल छौ देखे ले चाहे छौ जब तोरा ओकरा कहै छौ ओकर सामान एकोटा नहि छुबही तऽ तहू जा के ओकर सामान छुबै लए अगर लइए ले छै कि कम भए जाए खत्म भी कर दै छै ओकर हैं? हैं? ई हमरा दुश्मन हमरा ई की जनमल छै क्या जेना लगै छै आन छियै आन घर के आदमी छै जेना मारैत रहल हरदम हमरा एक तऽ नहि हम सहै छियै ने तू सहै छी आओर जाइ छी ओकर सामान छुबै लए हैं के छुबै छी ओकर आ तू मन बना के छोड़ने छियै भाईजी बुलगी तोर चलती हो मन बनाना तो तोर मन बनाना कोनो से गेल कोनो काम करालू डिर जाइ छै ने काम करैया ने जेना लगे जे ओकरे बाप के छियै हमर हक नहीं के आ, घर में हमर हक नहीं है ओकर घर वाला दै छै कीन के कथी लए ओकर कोनो चीज छुबै छै रे दुश्मन हाँ, आ उ तोरा बेर में ले ले जो छै ने आ, हम नहीं लिए ओकर सामान के चल आ एकरा अंगना में बाप से भेंट करा देबै चल अच्छा हाँ बोलू ना अहाँके भाय जे मोटका कछुआ से तऽ हमरा नाक में दम कऽ के राखि देने यऽ ये कभी हमर पूरा सरफ साबुन खत्म कऽ दै छै कभी हम खाना पीना बना कऽ रखै छियै से जाकऽ हमरा से पहिले खा कऽ खत्म कऽ दै छै तऽ कभी हमर पूरा मेकअप के सामान खत्म कऽ दै छै की करू हम रहू कि नहि रहू कि चलि जाउ हम नहीं राजी अहाँ बोलू ना बड्ड परेशान भऽ गेल छी अहाँके भाय से पता नहि बुढ़िया कतऽ छिछियाइ चलि जाइ छै हमेशा बुढ़िया थोड़ी साथे रहै छै हाँ नहीं है अभी ओतऽ लड़ाई झगड़ा केना नहीं करब हमरा सब बर्दाश्त नहीं से हम बोल देली हाँ एक दिन के रहे तब ना लोग बर्दाश्त करे छै सब दिन एहने इहे रमा इहे कठोला सब दिन एनते करैत रही अहाँके भाई हमरा तो मोटका देखे में घूनो नहीं लग जाइ छै सब ला मौत अबै छै मोटका ला मौतो नहीं है घूनो नहीं लग जाइ छै मोटका के हमरा तो सब दिन रहिए परेशान करैत ततेक हमरा मन गुस्साइत रहैया कि अकेले में पबे तऽ हम काटि देब अहाँके भाई के हमरा बड गुस्सा उठल यऽ ओकरा पर हाँ किया नहीं लड़ाई झगड़ा करबै किया नहीं करबै भाई अहाँके तऽ अहाँके ओते माया लागत हमरा नहीं माया लागैया चुप ना हम गाम के पेड़ा हम देखा देबै हाँ, ठीक है ना? नहीं तू की? छाड़ा के जिया देबी कि नहीं नहीं जिया देबै मोटका के लागे सांप पे छुछु न रहै छै काटि नहीं देबै ए, तोरा बाप के खाइ छियौ डनियो जोगिनी रहै छै मरि जेतै तोरा बाप के खाइ छियौ जेना बोलै हमरा छी बेटा के साफ कर लेतै हाँ, तऽ काटि नहीं लेतै हाँ हाँ तू चल जिया मर जाइया के हम कलम तब करब। सुख से रहबै हम। सबके लीची किया उल्टा करते हमर एक खाना ठोकरा मेकअप ले पूरा लेलकै। खत्म कर दे एखन हमर कप सरफ साबुन खत्म कर दे एकरे लागे हमर साई कमाई छै हाँ अपना लहाई चोट के लगा जो कॉल चला दिया ना ये कॉल चला दिया ना ए फोन नहीं लगा देबो तोरा हम जे कल चला हाँ अपना हमरा को तो कॉल चला दिया कथी ले जाइ छी चल टीवा कहाँ हाँ? सब खाइ धो छै खाइ छै भरि झीर के त करबो नहीं काम हाँ तोरा बाप दे और तोर बाप दे है ना आ देख देख अब छोड़बे ना छोड़बै ने छोड़बै नहि, छोड़बै। ले मारी तऽ मार देख अगर और हम कमाल छोड़ देबो के लोग के हम चाल कर देबो सब थू थू करा देबो हाँ भर लोग के साथ छियै ना करा देबो साथ छियै ना गै, हमरा सोध है मारै छी, बेटा के तू भाड़ा धरि मारबी देख ले अगर हमरा मार दो के बेटी का हमरा बेटा हमरे साई के कमाई खाइ छै दुनू माय बेटा हमरा हमरा बेटा बेच के लेलौ कमाई गै आँय? देखै छी बढ़ा देख ले। हटिया देबो तोरा हम करेजा तोड़ देबो करेजा बुढ़िया करेजा। करेजा तोड़ देबो हमर बेटा के कमेलहा बेटा लगल के ए छोटा बेटा की है बेटा की है कहीं उनटा देबै कर, उनटा कहीं कर। देबै एक फोन कऽ के कि नहीं एकरे पैसा भेजो त ई नहीं भेजतो एक रुपया नहीं भेजते ए तोरे सब दाल भीड़ कमेलहा निकाल देबो हम तोरा ओकरा नहीं भेजतो तो हम एक एक इंची फाट नहीं देबो ए देख ओकरा रे दे देबो ओकरा आ ओकरा ओकरा त खून लगतो गे हाँ, हाँ। तोरा खून लगतो त आप कहि दै छियो तोरा खून तब त मार लगतो, मार हमरा दुनू बाप बेटा के कोई बचावे नहीं होतो है ना जेठ भाग मोटका के हमरा जेल बेटा। खा हाँ ने धोई दिला कर देबो मार मोटका मार के या मैदान में अब ले ली अगे पहनका खाल पियल छै हमो हड्डी तोड़ि देबो से ते बुढ़िया के बड़ दम है ठीके कहै छी तोड़ि देबो रे तोड़ि देबो लेकिन मारबै नहीं हम हमरा मार दे दुनू माय बेटा मिलके या, लेकिन ए, गाड़ी से त जीत हमरा जे पटकत नीक नहीं होता तू भी। हाँ हाँ देह पर कुछ देबे के हम नीक देह नहीं पर होता तोरा हमरा जे हाथ लगा देब तो सब कुट के ए, एकरा। ओकरो ओकरो ठुर बने आई ने चिपुटवा चेक की तैयो मारबो दुनू माय बेटा के मारबो। अकेला देख लो अकेला अकेला। अकेला देख लेबो अकेला। पुलिस के फोन कर दो पुलिस तक पहुंचा दो पुलिस किसान करतै थाना हमरा पहुंचा आदमी। देबै कहबै दुनू माय बेटा हमरा मारे छलक कुछ हाँ, करे हमरा पुलिस बेटा के वाला मारे। साथ छियै की ने करियै? पुलिस वाला हमरा साथ बेटा के छियै फोड़ फोड़ के मारी। तऽ फोड़बै ने। फोड़ फोड़ के अखने हमरा जीता जिंदगी में गे हां हमरा तऽ जीता कथी जिंदगी तऽ तू में। कमा के खियाई हमर साई के कमाई पर नहीं खैही जे हमर साई के खत ओकरा पेट में घा पेट में घा मुंह में घा। तोरा घाव हेतौ पेट में हमरा हमर बेटा साई के के कमाई कमेलहा नहीं खेबी हाँ हाँ हमर साई के हमरा भाई की यहाँ जन्मेल के यहाँ जन्मेल के जना लगे यहाँ कहिया जन्मेल बेर खाइ तऽ आएब हमर बाजऽ से दै छै ककरो हमर बाजऽ से। छै नटिनिया जेहन गए ओनाहिते ने बेटियो रहतै एखन खाबा छै नहिरामे हाँ हम ओहने खानदान के छियै ओहने खानदान? खानदान के छियै हम खानदानी नहीं तऽ। लेकिन रुक रुकबै तोरा सबके सबक सिखा के जाइ छौ भरि गाँव के मर्दाबा के जाइ छौ लाबे सबसे थूक थोड़ब जो ने लोग की करतै हमरा के लोक लग जब थोड़ी थोड़ी कर जब थोड़ी कर जब एगो। थोड़ी कर एगो बाबू गो एगो कटुआ रे मोटका हमरा माय के मारे की बुझै थोड़ी कर जब अच्छा सब भरि गाँव के लोक लाबे सब हाँ हाँ बोला ले यान तू बुढ़िया खा के ने मोटाई दल को ने मरले कोन बनने बूढ़ भेलिए बाजार दल के जहर मान छै तोरा कहलियो मार के हमरा तू कुखा के चूर जा हम जीतलिए एक रत्ती और दिया पुता जनवाई बुटवा जिनवाई तब ने नहीं जीतलियोगे तब नहीं जीतलियो कदे मार लगा हमरा ई चोट लगल है। ठीक है और छोड़बे ने हम मारबे आबद है गने लोक लाबेला वेह लोग सुपत पंचती फरियाद बोलबे तई आबद है ला के सब कहबे कवन साखी मार दिहली टोनमा ये हरी जी कवन साखी मार दिहली टोना ए राम आ बिरहा के आगियाला गेल यही तन से कवन साखी मार दिहली टोना ए राम अरे बिरहा के आगियाला गेल यही तन से कवन साखी मार दिहली टोना ए राम सतनाम श्याबो सतनाम श्याबो जब तक अंगना घरमे रहै छी तब तक जे पुतहु हमर भाय भाय बजैत रहै है भाय भाय बजैत रहै है ताहि दुआरे हम एकान्ती मायके बैसल रहै छी मचान पर इएह बसबारी हमरा लेल ठीक है का हूँ ताहि दुआरे एकरा बैठे दियौ आ भरि दिन रहै दियौ अंगनामे जेना बुझाइ हमरा देख कऽ ढाँक पड़ै है बुढ़वाके देखे नहि चाहै है का देखे नहि चाहै है का की करू की नहि से नहि जानि ढोरबा काका तबाह भऽ गेली अपना ओ पुतहु से ढोरबा काका के छै रे अरे हम छियै मंगला की हाल समाचार है बौआ ठीक है अपन कह हमर ठीके है का कहलिए एक जुम खैनी दहन रे युग में भूर कथी ला कऽ रहले हन आँय बूढ़ पुरान भऽ गेली, एकटा पुड़िया तोरे खरीद के हमरा दिए के चाही आ हमरे सब उठले आके मांगि लै छै। हौ, काम धंधा नहि लगैए, देखै छह कते बेरोजगारी छै, महगाई दिन पर दिन बढ़ल जाइ छै। तैं तऽ तोरा तऽ रहबे करे हमेशा चिनौटी साथमे। दह ने एक जुम खैनी। अखने खत्म भऽ गेलै, एके जुम छलै लगा के खा गेलियो। बुझा बुझलही? आब साँझमे चौक पर जेबै तब एक पुड़िया लेबै का 5 रुपैआ के। आई हो आ काका, तऽ 5 रुपैआ देबो नहि करे, 10 रुपैआ के पुड़िया दै है। कहलियै हर हमेशा देखै छ तोरा ई मचन्ने पर बैसल रहै छ, घरमे नहि रहै दह बेटा पुतहु की? रे घरमे के रहै तऽ ओकरा सबके घर दुआर भऽ गेलै, अङ्गना बैसल रहै छी आ दुनू पानी केबारी ठोकि लै सबेर सकाल। आँय बुझही, काम काज करतै कि नहि जाकऽ? आ से बौए लग छड़ा घुसियाल रहै है। की करबा, जब तक बेटा कुमार रहे तभी तक, बियाह शादी कऽ देबा तऽ घर अजबारि लेता, बाप माय कतौ जाय। तें दुआरे बौआ कान से बैसल रहै छी बसबा बसबारि लग, बुझले? इएह मचार पर कहलियौ। गहूँम से कुतरिया भऽ गेलै? भऽ गेलै सबटा काटि के, सबटा घरो के खाली भुस्सा रहि गेलै हन, ओकरा घर करे के है कल। चल चल, एकटा काज तऽ भेलौ कम से कम। हाँ। अखनी जे है अन्हर पत्थर के दिन है का, अगर भऽ गेलौ कहीं पानी तऽ सबटा गहूँम बर्बाद भऽ हाँ। जेतै। हाँ। काका, हम तऽ हिनकर घर गेल छलियै खोजे, कहाँ हियाँ पर आके बैठल छथिन। की भेल कन्या, की भेल? की कहै छथिन हमरा जे घर में हमर सास हमर देर दुनू मिल के हमरा बड़ मार मारलक। आहि रे तोरी के, हमरा बुझियौ घर में नहीं रहे दैया, ई तऽ कहिया तू घोर भाग अन्याय यहाँ भऽ रहल से। है। यानी सास अहाँके मारलक? हँ। हाँ, आ सास हमर देर दुनू। बुझियौ, ओ बुढ़िया लगे है कोनो ताई के आँय, एक नंबर के हरा शंख है कने बुढ़िया, दसनी बुढ़िया। कते हम बर्दाश्त करिए, हम कतऽ जाइए? हमर घर वाला बाहर गेलिए आ उहे पैसा पठबै तऽ सब बुढ़िए के दैया आ सब बुढ़िया ओहि पैसा से खाइया पियैया, हमरा मारि कऽ भगबैया हमरा घर से। ई तऽ सास हरी गलत है, अहाँके सास के सास हरी गलत है। चलथिन ना काका, अगर हमरा में गलती होता तो हमरा थूक धऽ देथिन आ बुढ़िया में होता तो बुढ़िया के चार लोहिया थूक धऽ देथिन। हाँ हाँ, केना नहीं, केना नहीं रे, हम कते आदमी के पंचायती केलियै हन आ दूध के दूध आ पानी के पानी कऽ देलियै। सही की बात बौआ? कहै छह काका, हाँ। आँय? ये उ चाहे पंचायती रानी बेटखौकी के हो, चाहे सैया दाई बेटवा दाई के होय आ चाहे बोह पोता मर्दावा के होय। हाँ। ओ चाहे पंचायत- सास के झगड़ा हो, चाहे दै दियादनी के झगड़ा हो, हाँ, हाँ। कोनो चीज हो, चाहे छौड़ा छौड़ी भागि जाए तकर पंचायती हो। सब कहै पंचायती छै के की ढप कऽ दै छियै। नाइन तक के छड़ा जे राति के हमरा घर में घुसि जाइत रहैया, कोइला बोलै छियै तऽ बुढ़िया कहै छै कि की भऽ गेलै देर भौ जाइ छै, से कहैत रहैया। उ देखियौ। उ कछुआ छड़ा हाँ। घर में ढुक जाइ है? घर में घुसि जाइया आ कहैत किल्ली रहै लगा मजला में किया बोल नहि जाइत आरो रहै छी छी। का केबारी किल्ली किया लगा दै छियै? किल्ली टूटि गेल है, नहि लगैले छियै। बोझा बोझा। ई तऽ बहुत अन्याय भऽ रहल है एकरा साथे। चल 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 चल। चल, काका। फैसला अगर कऽ नहि दै। चल, फैसला देखै कऽ छियै। देथिन तऽ हम कुछो कऽ के मरि जेबै हम। नहीं जा, नहीं, एहन जा, बात केना नहीं मारबै? करू, बाप रे, मारब कथी ले रे, हम तऽ फैसला कऽ देब, हम तऽ दूध के दूध आ पानी के पानी कऽ देबै। चल ना चल, काका, की चल। बाबा? आँय? चल। चल। दूध चल, में देखै। सबटा पानि निकालि लेबै। चलू चलू तऽ बुझकता। चल, फैसला कऽ दै चल। छी, चल। समाज के रहै तऽ अहाँके एहन तऽ बात कहतै। कए दही ने गेलै ने लोकके लाबै लए तऽ लोग हमरा की कए देतै समाज? अरे कथी के तोरा डर है? हम थोड़ी चोरी के लिए कनी कजरे लेलियै तऽ हमरा बड मार मारलक के। या नहि ठोका। बोलबे दही ओकरा जेकरा बोलबे डर करब। लेलकै। हाँ। आबै छै ने, देखी ने की कहै छै, ओकरा अपने लोग गायतै थूक देतै, देखैत ने रही। दतै नहि तऽ की हैं? देखी ने मलकिनी बनतै मलकिनी। रह रह, ठीक। तोरा रहते तहूँ जाइ छै ओकर छुबै लए ओहि छुतहर के, कथी लए छुबै छी? अगर कनि लैए लै छियै तऽ की कम भए जाइ छै ओकर, बता दे तू। देखी, कहलियौ ने जे तोरा हमे ओकरा खर भरि नहि सोहाइ छियै हैं, आओर तोरा ओकर छुबि लै छी, दुनू माय पुतके चाहै छै गिर ली। हाँ, ओकरा जलन होइत रहै छै कि हमर सामान किया छुए। ये लेकिन आब इएह कमे ने छै। हाँ। आओर जाना छै ओकरे बाप के। आ जखन तखन तू अपन सामान दै छी ओकरा तऽ कहाँ कुछो कहै छी ओकरा गै हैं? आ पुतहु छै तऽ देबै ने। हँ हँ, अपना मेरे तऽ पुतहु छौ। हमरा गेलै लोग लग, कोनो महत्व राखलकै हमर? बोलबे दे ने, जकरे बोले ओकरे अपने थूक देतै। सतनाम श्याबो, सतनाम श्याबो। आय घर कल जो, घर कल जो। आय दस आ गेलै मिनट मालकिनी। बाहर निकलू, बाहर निकलू। कथी के छियै बजै? बहुत अन्याय कऽ रहल छै यहाँ, बहुत अन्याय कऽ सही रहल बात, छै। तू अन्याय कऽ रहल छी, बाहर निकल। ककरा के घरमे चोरी करा गेलियै? चोरी कऽ गेल। कहाँ एकटा खर उठेलियै? एलिया पहिले बाहर एकटा निकल। जे पर घर के बेटी के यहाँ जे मारलियै पिटलियै, हाँ? हमरा जे मारलकै से? कागुन बेचारी के छाती में चोट लागल है। हाँ। आय, आहा, ओकर छाती टूटि गेल है, मालकिनी के छाती टूटि हमरा ई गेल है। हाथ तोड़ि देलकै, हे देखिए। देखा देखा। हे देख। सामान में रह के रह के आय, देखो काका, तू और ओकर साथ दै छौ। आय, सही बात कहि इधर। तू पहिने जकरा बात घर में घुसि जाइ छी बुझियौ सुतल तऽ रहै है, अगला घर में जाके जे घुसि जाइ छी से किया घुसि जाइ छी? एना घर में हम क्या घुसलियौ? देखै छी? ओकर देखै छी सिया कलम सब सब? परदेश में है तऽ तू की क्या करतै? बुझै छी? की करतै? ये एते झूठ नहि बोल। भौजी, एते झूठ नहीं बोलू। हम ओ झूठ के किया काजर हम लगा ले त हमरा बड मार मारलक के। हां, अगर हम घर में कहाँ गेल लिए? काजर तू नहीं, किया दुनू लगबै माय छी? बेटा मिलके हमरा मारलक, हम किया मारबै? हम तऽ काउरियो नहि फिरेलियै कहियो। गे देखी ने, गे देखी। देखली? कनिया, की की बात भेल अहाँ के साथ से पूरा? आइ उ बात तऽ सबटा कहिए देलकै, आब एकर बात लह ना। हाँ। सुनियो ना, अहूँ सुनियो, अहूँ सुनू। ई एक ठो काजर लए लेलकै, जेठ भौजाइ छलै, जकरा निमन के मारलकै। ओहि दुआरे कहलियै जे हमरो मारलकै, हमरो हाथ लगा देलकै। पुतहु के इएह छै छिचाबगा। हमरा माय के सामने में हमरा खूब मार मारलक हमरा। हैं? हाँ? देखो तो ककरो देह बेटा के जे फूलि कोइ गेलै। मारऽ लगतै तऽ ओकर माय नहि जेतै? हैं? जेतै नहीं था। हमरा खिसिया खिसिया के मारला तब गेल लोग लग। अरे बर भो जाय हे, माय दाखिल होय हे, उ बेटा दाखिल भेल तऽ एक थप्पड़ मारि देलकै तऽ की भऽ गेलै? हाँ हाँ, सही आ बात। एक ठो उ काजरे ओकर लए लेलकै मेकअप तऽ की भए गेलै? काजर किया लगे? तू बच्चा है जे काजर लगे? सारा सारा- मौजदारी के कमी निकलि गेलै, दाढ़ी मोछ भऽ गेलै। नजर गुजर लगे खातिर काजर एक ठो ले आले छै, जाना छै टोल। देखो, देखो। हम बहुते गोर छियै ना। बेटा ने गुजर दुआ काजर लगा तऽ हमर जाइ छै मोटका। देखो देखो देखो, बोल दी बोली देखो। हमर जाइ छै। तोहर तऽ भए हमरा खुरी चलि जेतै। अरे तऽ हमरा भेलै कथी? की, आगे बात कही ना पूरा, हमसे झगड़ा लड़ाई भैया के ओतबे बात छै बा, जड़ि मे एक ठो काजर लेलकै, ओहि खातिर ई मारलकै कान के हमरा। ओ घिचिया घिचिया मारलक हमरा। हमे कहलियै सब बात, हमरे मारलक बाजार बाजार के। बुझियौ। घिसिया घिसिया के मारलक। अच्छा तऽ बढ़ती बोले ले की गेलै? ना, एकरा से हम भीन भऽ के रहै ला चाहै छी, है ना? ई हमरा न, हम एकरा धुआं नहीं देखे चाहै छी, ने ई हमर धुआं देखे चाहिए। भी होना चाहै छियै? हाँ हाँ, एकरा संभल के रहब। अरे पहले फैसला कऽ दह ना, अगर फैसला बुढ़िया में करबे गलती है करबै। तऽ बुढ़िया के थूक दऽ फैसला दह। करबे हम अपना कथी में ने- गलती। हाँ, हम कहै छियै बुढ़िया के गलती है, सब सबटा देखियौ, बुढ़िया के हाँ गलती। हाँ। हमर गलती छै तऽ हमरा थूक लाइ लगा दियौ, थूक दियौ। ओकर गलती छै तऽ ओकरा लाइ लगा दियौ, थूक दियौ। बोझा कोइ तऽ वही ने आबै छै। हम दा हम तऽ असमंजस में फंसि गेली। आँय, पुतहुके अगर जे है थूक देबै तऽ बेचारीके मनमे तकलीफ भऽ जेतै, आ सासुके थूक देबै तऽ सासुके मनमे तकलीफ भऽ जेतै। एहन करै छी, दुनूके थूक धऽ दै छियै का, बराबर बात भऽ जेतै, बराबर फैसला भऽ जेतै। कनिया। हाँ बाबूजी, कहती ना। देखू, दुनू आदमीके बात हम सुनि लेलहुँ। ठीक है। आ दुनू आदमीके बात सुनैत हम उचित फैसला कऽ रहल छी। हाँ। है ना? हाँ। भनक कए दियौ। इधर आओ, इधर आओ। जा जा, ई की कहलखिन बाबूजी, ई की कहलखिन? अरे फैसला कऽ रहल छी कन्या। हमर गलती नहीं अहाँ- कहियो। की भेल बा गबे? ई कोन बात छै जे पर थूक दै छै? देखियौ, थूक एहि दुआरे देलहुँ हँ। हाँ। सासुके थूक देलै तऽ पुतहुके तकलीफ भऽ जैतै, आ पुतहुके थूक देलै सासुके तकलीफ भऽ जैतै, ताहि दुआरे दुनू आदमीके थूक दऽ देलहुँ हन। आब कोन आदमीके झगड़ा नहि हैत, बुझलियै? बराबरीके बात कऽ हमर देलहुँ। गलती नहीं छलै या, हमरा कैला हमर गलती नहि छलै हँ। दही दही कुठिया पर। जा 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 जा। उचित फैसला करे। ई उचित फैसला भेलै? की उचित फैसला? हाँ? ई कोनो फैसला छै? दही ओही ने हमरा गेल या। दही। रे रे बंगला रे, बच्चा रे रे। ओही ने हमरा गेल या। हे हे हे, फैसला वाला थूक देला। कथी ला मारै छै एकरा? कथी ला मारै छै? मारै छै। मारै छै तऽ उचित फैसला। दुनू का अखनी एकटा फैसला बाकिए है। बो इधर। की वाला हो? सबसे गलती तऽ ई केलकै, एकरा थूक दह ना। लुहार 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 लुहार। देखा देखा, आओ हमरा घर पे क्या थूक देलो हो? की बस सारा धुआं ई कोन छै? कथी? खेलौ ना। हे हे, छोड़ छोड़। मार मार झाड़ू लगा। ई कोन छै? हमरा नहि चाही। देखा ना कनिया। है कथी ला मार? जा दे। 500 लबरा है लबरा। अइने पंच लाख। अरे तऽ नीके फैसला न केलक। खूब, खूब। एगो के अहाँ के थूक दी तऽ अहाँ के तकलीफ भऽ जेतै, ओकरा थूक दी तऽ दुनू के थूक दऽ देलक, आ साथ में बेटो के थूक दऽ देलक। हमने कौन गलती केने रहिए हो? आय हमरा थूक दे के अब चल अपना गेल। से मिल कर हम नहीं झगड़ा लड़ाई करब हम आज। ठीक है भौजी। कथी ना? कह तऽ केलियै अपना here मे। भौजी। हाँ, बैठू ना माय, बैठू ना। ये भौजी, आब अपना नहीं झगड़ा करब। लोग की जे सुनना हेतै तऽ कहतै ने सासुओ के थूक देलकै, पुतोहुआ के थूक सही देलकै। बात कहै छै। लाइ लगेलकै, ओकरा बेटो के गान में थूक धा देलकै। सही बात कहै एना छै। सुन बौआ। हाँ। एकटा कम बेसी साहसे कए के अपना में मिलिए करे, कनिया नहि दिहऽ पंच के लाबै। नहीं नहीं, अब नहीं लड़ाई झगड़ा करब। आब अपना नहीं झगड़ा करब भौजी। नहीं, की आब अब दुनू गोरा मिला लेबै। लड़बै, लोक कहतै तीनू टा के गान पर थूक दए के एलै हँ, लाइ लगा के एलै। हमरा बियाह कराइए देबै अहाँ अपना हाँ, गाँव हम की करा देब, करा देब। बहिन छै। हम आब लड़ाई झगड़ा नहीं करब। सुना, चल, हाँ। तू घर में करिया, हम बाहर में करबै। बौआ रे, तू चौरी चाचर में करिया। ठीक हाँ, हो। हाँ। खेती पाती आब लड़ाई तड़ाई नहि कर। नहि, नहि, माय, हमरा नहि। जखनी लाज भेल हँ। जाइ छियो, हम जाइ छियो चोरी में घुमै सही लए। बात कहै की छै माय, हमरो बड हाँ, शरम जो लागल। देखियौ जाइ ने छियो। मरचाइ तरचाइ छै। ठीक है माय, जाओ। पियर तियर गाय खिया। उठे देखियौ, कनि कुट्टी उट्टी वाला सामी लगा देबै। ई उचित फैसला करे ताहि दुआरे हमरा सास पुतोह मिल कऽ मारलक हन। आँय, मिल कऽ मारलक हन। बुझियौ दर्शक बंधु, अहीं सब कहियौ। आँय रे, सासुके थूक दियै तऽ पुतोहके तकलीफ भऽ जेतै, आ पुतोहके थूक दियै तऽ सासुके तकलीफ भऽ जेतै। आँय, एहि दुआरे हम दुनूके थूक दऽ देलियै। उचित फैसला केले के नहीं केलिए आय आय सब कहूता। आ कमेंट में बात जरूर लिखब अपने सब जे गलत केले कि सही केलिए।